नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रशंसा। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबो लागल में पुरान मंदिर के तोड़ क 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना क आयल आ किछ युवक बाहर में रहल संगे किछ युवक मंदिर भीतर प्रवेश क शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहीं सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा क प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जायसवाल शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जायसवाल नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया 1 थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत प्लावन नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जायसवाल के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगर पालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि क पीने छलनि। एहि के किछ समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्यगर प्रहार क क हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लग सुतकेरी भत्ता दीर्घ रोगी सब पवैत आयल सुविधा आ विद्यार्थी सब के देल जायवला छात्रवृत्ति से लग दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नै देल गेला से अखै नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के सम्पूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेन्द्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्जयानी चिन्ह प्रदान केने छथि। बुधदिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जयानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डाक्टर प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली, रक्षा मन्त्री गैर नायक रहला से खारेज कर पर कहैत काठमाडौँ के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिनहि प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। के बराबर महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनुपर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाले नि। पहिला हामी 7 जना थियौँ, 7 जनाले आवाज उठाउँथे, सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जितेर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ, अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधाने देने आवास आ संपत्ति के हक संबंध में डोजर आतंक क जनता के अधिकार छीन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सड़क मापदंड खारिज नहि भेल धरि आंदोलन नहि रोकऽ स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिला के सीमा क्षेत्र में भूकंप गेल अछि। दुनू जिला के सीमा क्षेत्र में रहल अन्नपूर्ण दोसर में भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। केंद्र के अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्र में आइ भिनसर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम के बीच 17 अरब 15 करोड़ रुपया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सड़क संजाल के कनेक्टिविटी सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सड़क संचालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मंत्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ के समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री सिंह उक्त परियोजना से दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुंचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारो पनि ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो संहितालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो एक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ, यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत संभार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ प्रदेश आ स्थानीय सरकार सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई गरिबहरू त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको 50 रकम उता पनि किनभने भर्न कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानी हामीले कुदिरहेको थियो, तर कहिले त्यही त्यो समस्या ताबत पहले भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चमी भइरहेको छ, त्यसको समाधानको निम्ति प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ। यहाँ यस प्रकारको अपराधीहरूलाई मुख्यलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु? हुनु पर्यो र त्यो त अब अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दुत चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बच्चा रकम पुन्यो लुटेर आदि लुट्यो खले ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊँ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, दिदीबहिनीलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घर में प्रदर्शन कर क्रम में प्रहरी संग झड़प भेला सँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीड़ित सब पुनः माइती घर में प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आय सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहि कऽ अखन धरि के सबसँ बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1950 रुपया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रशंसा। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क के तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबऽ लागल में पुरान मंदिर के तोड़ कऽ 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना कऽ आयल आ किछु युवक बाहर में रहल संगे किछु युवक मंदिर भीतर प्रवेश कऽ कऽ शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा कऽ प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जायसवाल शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदर मुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जायसवाल नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया 1 थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत प्लावन नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जायसवाल के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगर पालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि क पीने छलनि। एहि के किछु समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्गर प्रहार क क हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लग सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पवैत आयल सुविधा आ विद्यार्थी सब के देल जायवला छात्रवृत्ति से लग दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखन नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेंद्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डॉक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंह देल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल छनि। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बेलामा महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनु पर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाले नि। पहिला हामी 7 जना थियौँ, 7 जनाले आवाज उठाउँथे, सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जितेर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ, अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधानले देने आवास आ सम्पत्ति के हक सम्बन्ध में डोजर आतंकक जनता के अधिकार छीन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सडक मापदण्ड खारिज नै भेल धरि आन्दोलन नै रोकऽ स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिला के सीमा क्षेत्र में भूकंप गेल अछि। दुनू जिला के सीमा क्षेत्र में रहल अन्नपूर्ण दोसर में भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। केंद्र के अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्र में आइ भिनसर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम के बीच 17 अरब 15 करोड़ रुपया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सड़क संजाल के कनेक्टिविटी सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सड़क संचालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मंत्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ के समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री सिंह उक्त परियोजना से दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारोपन ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो सङ्घीयतालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो इक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ, यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत सम्भार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ, प्रदेश आ स्थानीय सरकार, सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई? त भरिबरु सक्नेहरूलाई, दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको बचत चाहिँ रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानी दोपट्टि हामीले कुदिरहेको थियो, तर कहिले त्यही तुस्न नसके ताबत पहले भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चमी भइरहेको छ, त्यसको समाधानको पोक्त प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो। र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ होइन। यस प्रकारको अपराधीहरूलाई, लुट्नेहरूलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा पनि के हुनु पर्यो। र त्यो त रसिया गर्ने सन्दर्भ हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दुध गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम बुन्यो, लुटेर आदि लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊँ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, दिदीबहिनीलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घर में प्रदर्शन कर क्रम में प्रहरी संग झड़प भेला सँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीड़ित सब पुनः माइती घर में प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहि कऽ अखन धरि के सबसँ बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1950 रुपया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हवेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रसंग। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबो लागल में पुरान मंदिर के तोड़ क 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना क आयल आ किछ युवक बाहर में रहल संगे किछ युवक मंदिर भीतर प्रवेश क शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा क प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जयसवार शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जयसवार नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया 1 थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत लाभ नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जयसवार के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगर पालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि क पीने छलनि। एहि के किछ समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्यगर प्रहार क क हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लऽ कऽ सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पबैत आयल सुविधा आ विद्यार्थी सबके देल जायवला छात्रवृत्ति से लऽ कऽ दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नै देल गेला से अखै नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के सम्पूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेन्द्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डाक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंहदेल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल छनि। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपांडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर, गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बेलामा महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनु पर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाले नि। पहिला हामी 7जना थियौँ, 7जनाले आवाज उठाउँथे, सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जिताएर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ, अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधाने देने आवास आ संपत्ति के हक संबंध में डोजर आतंक क जनता के अधिकार छीन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सड़क मापदंड खारिज नहि भेल धरि आंदोलन नहि रोकऽ स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिला के सीमा क्षेत्र में भूकंप गेल अछि। दुनू जिला के सीमा क्षेत्र में रहल अन्नपूर्ण दोसर में भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। केंद्र के अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्र में आइ भिनसर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम के बीच 17 अरब 15 करोड़ रुपया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सडक सुधार कार्यक्रम अन्तर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सडक संजाल के कनेक्टिविटी, सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सडक संचालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मंत्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ के समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री सिंह उक्त परियोजना से दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारो पनि ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, त्यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो संहितालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो इक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ, यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत संभार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ, प्रदेश आ स्थानीय सरकार, सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई त गरिबहरू सक्नेहरूलाई दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको 50 रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता बिगारिएको थियो। यस पछाडि त्यो पानी हामीले कुदिराखेको थियो, तर कहिले त्यही त्यो समस्या ताबत पहाडी भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चेमी भइरहेको छ, त्यसको समाधानको पोक्त प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो। र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ होइन। त्यस प्रकारको अपराधीहरूलाई लुट्नेहरूलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा पनि के हुनु पर्यो र त्यो त अब रसिया गर्ने हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म सरकारलाई इजेर दुत गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम बुन्यो, लुटेर आदि लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊँ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, दिदीबहिनीलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घर में प्रदर्शन कर क्रम में प्रहरी संग झड़प भेला सँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीड़ित सब पुनः माइती घर में प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आय सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहि कऽ अखन धरि के सबसँ बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1,950 रुपया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रशंसा। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क के तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबऽ लागल में पुरान मंदिर के तोड़ कऽ 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना कऽ आयल आ किछु युवक बाहर में रहल संगे किछु युवक मंदिर भीतर प्रवेश कऽ कऽ शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा कऽ प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जायसवाल शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में भीतर साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जयसवार नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया 1 थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिल्ला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राई जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत लाभ नहि सकल संगे रकम सहित पकड़ायल जायसवाल के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलु नगरपालिका 13 मालिका के 56 वर्ष कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि क पीने छलनि। एहि के किछु समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्गर प्रहार क क हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लग सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पवैत आयल सुविधा आ विद्यार्थी सब के देल जायवला छात्रवृत्ति से लग दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखै नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेंद्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डॉक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंह के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल छनि। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर गैरन्यायिक मापदण्डके नाममे राज्यद्वारा लुटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ सम्पत्तिके संवैधानिक हकके ग्यारेन्टी गर लगायतके प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बेलामा महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनुपर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाल्यो नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाल्यो नि। पहिला हामी 7 जना थियौँ, 7 जनाले आवाज उठाउँथ्यो, सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जिताएर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ। अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई द्वैत चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधानले देने आवास आ सम्पत्तिके हक सम्बन्धमे डोजर आतंक क जनताके अधिकार छिन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सडक मापदण्ड खारेज नै भेलधरि आन्दोलन नै रोकऽ स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिल्लाके सीमा क्षेत्रमे भूकम्प गेल अछि। दुनू जिल्लाके सीमा क्षेत्रमे रहल अन्नपूर्ण दोसरमे भूकम्प गेल राष्ट्रिय भूकम्प मापन तथा अनुसन्धान केन्द्रद्वारा जानकारी कराओल गेल अछि। केन्द्रके अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्रमे आइ भिन्सर 10:13 में 4.2 म्याग्निच्युडके भूकम्प गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सडक सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमाडौँ में आयोजित एकटा कार्यक्रम के बीच 17 अर्ब 15 करोड़ रुपैया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सडक सुधार कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सडक सञ्जाल के कनेक्टिविटी, सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सडक सञ्चालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मन्त्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मन्त्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मन्त्री सिंह उक्त परियोजना सँ दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारोपन ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको, यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न, हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै, यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य, यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, त्यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका, नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो सङ्घीयतालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो एक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ। यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत संभार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ, प्रदेश आ स्थानीय सरकार, सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना-मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई? गरीबहरू दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको बचत रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो पत्र दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानी हामीले कुदिरहेको थियो, तर कहिले त्यही तुस्न नसके ताबत यो पहरी भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चेमी भइरहेको छ, त्यसको समाधानको निम्ति प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो। र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ। यहाँ यस प्रकारको अपराधीहरूलाई मुख्यलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा पनि के हुनु पर्यो र त्यो त अब रसिया गर्ने सन्दर्भ हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दुध गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम पुन्यो, लुटेर आदि लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, बियुहरूलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घर में प्रदर्शन कर क्रम में प्रहरी संग झड़प भेला सँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीड़ित सब पुनः माइती घर में प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपैया रही क अखन धरि के सबसे बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपैया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1,950 रुपैया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रसंग। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क क तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबऽ लागल में पुरान मंदिर के तोड़ क 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटे युवा सब समूह बना क आयल आ किछ युवक बाहर में रहल संगे किछ युवक मंदिर भीतर प्रवेश क क शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा क प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जायसवाल शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जायसवाल नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया एक थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत लाभ नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जायसवाल के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगर पालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि क पीने छलनि। एहि के किछु समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्गर प्रहार क क हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लग सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पबैत आयल सुविधा आ विद्यार्थी सब के देल जायवला छात्रवृत्ति से लग दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला सा प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखै नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेंद्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डॉक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंहदेल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल सेना नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बराबर महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनु पर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाले नि। पहिला हामी 7जना थियौँ, 7जनाले आवाज उठाउँथे कि सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जितेर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ, अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधाने देने आवास आ संपत्ति के हक सम्बन्ध में डोजर आतंक क जनता के अधिकार छीन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सड़क मापदंड खारिज नै भेल धरि आंदोलन नै रोक स्पष्ट केलनि। कास्की आ मनांग जिला के सीमा क्षेत्र में भूकंप गेल अछि। दुनु जिला के सीमा क्षेत्र में रहल अन्नपूर्ण दोसर में भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। केंद्र के अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्र में आइ भिनसर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम के बीच 17 अरब 15 करोड़ रुपया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सड़क संजाल के कनेक्टिविटी सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सड़क संचालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मंत्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ के समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री सिंह उक्त परियोजना से दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारोपन ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ यो संहितालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो एक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ, यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत संभार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ प्रदेश आ स्थानीय सरकार सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाबऽ पड़त जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायत। किन डराउँदैन हामी जनतालाई त गरिबहरू समयलाई दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको बचत रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानी हामीले कुदिराखेको थियो, तर कहिले त्यही त्यो समस्या ताबत पहले भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चेमी भइरहेको छ, त्यसको समाधानको निम्ति प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ। यहाँ यस प्रकारको अपराधीहरूलाई मुख्यलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा पनि के हुनु पर्यो र त्यो त अब रसिया गर्ने सन्दर्भ हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दुध गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम बुन्यो, लुटेर आदि लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊँ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, दिदीबहिनीलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घर में प्रदर्शन कर क्रम में प्रहरी संग झड़प भेला से किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीड़ित सब पुनः माइती घर में प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आय सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहि कऽ अखन धरि के सबसँ बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1,950 रुपया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रसंग। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क के तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबऽ लागल में पुरान मंदिर के तोड़ कऽ 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना कऽ आयल आ किछु युवक बाहर में रहल संगे किछु युवक मंदिर भीतर प्रवेश क कऽ शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा कऽ प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक सन्तुलाल जयसवार शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगरपालिका 1 के 54 बरखक वीरेंद्र कुमार जयसवार नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया एक थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत प्लावन नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जयसवार के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगरपालिका 13 मालिका के 56 बरखक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 बरखक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि कऽ पीने छलनि। एहि के किछु समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्यगर प्रहार कऽ कऽ हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लऽ कऽ सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पबैत आयल सुविधा आ विद्यार्थी सबके देल जायवला छात्रवृत्ति से लऽ कऽ दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखन नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेंद्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डॉक्टर प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली, रक्षा मन्त्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंहदेल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल छैन। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पर कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहि पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर, गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बेलामा महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनुपर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाले नि। पहिला हामी 7 जना थियौँ, 7 जनाले आवाज उठाउँथे, सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जिताएर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ, अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधाने देने आवास आ संपत्ति के हक संबंध में डोजर आतंक क जनता के अधिकार छीन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सड़क मापदंड खारिज नहि भेल धरि आंदोलन नहि रोकऽ स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिला के सीमा क्षेत्र में भूकंप गेल अछि। दुनू जिला के सीमा क्षेत्र में रहल अन्नपूर्ण दोसर में भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। केंद्र के अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्र में आइ भिनसर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम के बीच 17 अरब 15 करोड़ रुपया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सड़क संजाल के कनेक्टिविटी सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सड़क संचालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मंत्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ के समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री सिंह उक्त परियोजना से दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारो पनि ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, त्यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो संहितालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो इक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ, यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत संभार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ, प्रदेश आ स्थानीय सरकार, सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई? गरिबहरू दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको 50 रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानी हामीले कुदिराखेको थियो, तर कहिले त्यही तुस्न नसके ताबत पहरी भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चमी भइरहेको छ, त्यसको समाधानको पोक्त प्रभावलाई काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो। र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ। यहाँ यस प्रकारको अपराधीहरूलाई मुख्यहरूलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा कहिले के हुनु पर्यो र त्यो त अब रसिया गर्ने सन्दर्भ हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दुत गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम बुन्यो, लुटेर आले लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊँ भने आफ्नो अधिकार बन्दर सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, दिदीबहिनीलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घरमे प्रदर्शन कर क्रममे प्रहरी संग झडप भेलासँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीड़ित सब पुनः माइती घरमे प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आय सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहि कऽ अखन धरि के सबसँ बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1950 रुपया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रशंसा। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क के तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबऽ लागल में पुरान मंदिर के तोड़ कऽ 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटे युवा सब समूह बना कऽ आयल आ किछु युवक बाहर में रहल संगे किछु युवक मंदिर भीतर प्रवेश कऽ कऽ शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा कऽ प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जायसवाल शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदर मुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जायसवाल नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया 1 थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत लाभ नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जायसवाल के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगर पालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि क पीने छलनि। एहि के किछु समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्गर प्रहार क क हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लग सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पबैत आयल सुविधा आ विद्यार्थी सब के देल जायवला छात्रवृत्ति से लग दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखै नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेंद्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डॉक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंह देल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल छनि। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बेलामा महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनु पर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाले नि। पहिला हामी 7 जना थियौँ, 7 जनाले आवाज उठाउँथे, सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जितेर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ, अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधानले देने आवास आ सम्पत्ति के हक सम्बन्ध में डोजर आतंकक जनता के अधिकार छीन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सड़क मापदण्ड खारिज नहि भेल धरि आंदोलन नहि रोकऽ स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिला के सीमा क्षेत्र में भूकंप गेल अछि। दुनू जिला के सीमा क्षेत्र में रहल अन्नपूर्ण दोसर में भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। केंद्र के अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्र में आइ भिनसर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम के बीच 17 अरब 15 करोड़ रुपया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सड़क संजाल के कनेक्टिविटी सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सड़क संचालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मंत्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ के समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री सिंह उक्त परियोजना से दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारोपन ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, त्यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो संहितालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो इक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ, यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत सम्भार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ, प्रदेश आ स्थानीय सरकार, सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई? त भरिबरु सक्नेहरूलाई, दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको बचत चाहिँ रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानीको प्रकार हामीले कुदिरहेको थियो, तर कहिले त्यही तुस्न नसके ताबत यो पहले भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चमी भइरहेको छ, त्यसको समाधानको निम्ति प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो। र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ। यहाँ यस प्रकारको अपराधीहरूलाई मुख्यलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा पनि के हुनु पर्यो। र त्यो त रसिया गर्ने सन्दर्भ हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दुध गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम बुन्यो, लुटेर आदि लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊँ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, दिदीबहिनीलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घर में प्रदर्शन कर क्रम में प्रहरी संग झड़प भेला सँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीड़ित सब पुनः माइती घर में प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहि कऽ अखन धरि के सबसँ बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1,950 रुपया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हवेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रसंग। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबो लागल में पुरान मंदिर के तोड़ क 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना क आयल आ किछ युवक बाहर में रहल संगे किछ युवक मंदिर भीतर प्रवेश क शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा क प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जयसवार शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जयसवार नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया 1 थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत लाभ नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जयसवार के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगर पालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि क पीने छलनि। एहि के किछ समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्गर प्रहार क क हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लऽ कऽ सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पबैत आयल सुविधा आ विद्यार्थी सबके देल जायवला छात्रवृत्ति से लऽ कऽ दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नै देल गेला से अखै नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के सम्पूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेन्द्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डाक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंहदेल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल छनि। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर, गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बेलामा महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनु पर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाले नि। पहिला हामी 7जना थियौँ, 7जनाले आवाज उठाउँथे, सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जितेर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ, अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधाने देने आवास आ संपत्ति के हक संबंध में डोजर आतंक क जनता के अधिकार छीन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सड़क मापदंड खारिज नहि भेल धरि आंदोलन नहि रोकऽ स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिला के सीमा क्षेत्र में भूकंप गेल अछि। दुनू जिला के सीमा क्षेत्र में रहल अन्नपूर्ण दोसर में भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। केंद्र के अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्र में आइ भिनसर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम के बीच 17 अरब 15 करोड़ रुपया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सडक सुधार कार्यक्रम अन्तर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सडक संजाल के कनेक्टिविटी, सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सडक संचालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मंत्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ के समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री सिंह उक्त परियोजना से दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारो पनि ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, त्यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो संहितालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो एक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ, यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत संभार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ, प्रदेश आ स्थानीय सरकार, सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई त गरिबहरू सबैलाई दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको 50 रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नगरपालिकाको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानी हामीले कुदिरहेको थियो, तर कहिले त्यही त्यो समस्या ताबत पहाडी भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चमी भइरहेको छ, त्यसको समाधानको पोक्त प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो। र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ होइन। यस प्रकारको अपराधीहरूलाई लुट्नेहरूलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा पनि के हुनु पर्यो र त्यो त अब रसिया गर्ने सन्दर्भ हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म सरकारलाई इसारा दोहोऱ्याउन चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम बुन्यो, लुटेर आदि लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊँ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, दिदीबहिनीलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घर में प्रदर्शन कर क्रम में प्रहरी संग झड़प भेला सँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीड़ित सब पुनः माइती घर में प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आय सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहि कऽ अखन धरि के सबसँ बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1950 रुपया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रशंसा। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क के तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबऽ लागल में पुरान मंदिर के तोड़ कऽ 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना कऽ आयल आ किछु युवक बाहर में रहल संगे किछु युवक मंदिर भीतर प्रवेश कऽ कऽ शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा कऽ प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जायसवाल शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग से प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जायसवाल नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया 1 थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिल्ला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राई जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत लाभ नहि सकल संगे रकम सहित पकड़ायल जायसवाल के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान क रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगरपालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि क पीने छलनि। एहि के किछु समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्यगर प्रहार क क हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लग सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पवैत आयल सुविधा आ विद्यार्थी सब के देल जायवला छात्रवृत्ति से लग दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखन नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेंद्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डॉक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंहदेल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल छनि। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहि पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपांडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर गैरन्यायिक मापदण्डके नाममे राज्यद्वारा लुटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ सम्पत्तिके संवैधानिक हकके ग्यारेन्टी गर लगायतके प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बेलामा महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनु पर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाल्यो नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाल्यो नि। पहिला हामी 7 जना थियौँ, 7 जनाले आवाज उठाउँथ्यो, सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जितेर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ। अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई द्वैत चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधानले देने आवास आ सम्पत्तिके हक सम्बन्धमे डोजर आतंक क जनताके अधिकार छिन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सडक मापदण्ड खारेज नै भेलधरि आन्दोलन नै रोकऽ स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिल्लाके सीमा क्षेत्रमे भूकम्प गेल अछि। दुनू जिल्लाके सीमा क्षेत्रमे रहल अन्नपूर्ण दोसरमे भूकम्प गेल राष्ट्रिय भूकम्प मापन तथा अनुसन्धान केन्द्रद्वारा जानकारी कराओल गेल अछि। केन्द्रके अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्रमे आइ भिन्सर 10:13 में 4.2 म्याग्निच्युडके भूकम्प गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सडक सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमाडौँ में आयोजित एकटा कार्यक्रम के बीच 17 अर्ब 15 करोड़ रुपैया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सडक सुधार कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सडक सञ्जाल के कनेक्टिविटी, सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सडक सञ्चालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मन्त्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मन्त्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मन्त्री सिंह उक्त परियोजना सँ दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारोपन ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको, यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न, हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै, यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य, यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, त्यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका, नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो सङ्घीयतालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो एक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ। यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत संभार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ, प्रदेश आ स्थानीय सरकार, सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना-मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई? त दुःखीहरूलाई त्यो भन्दा नियुक्त बचत सरकारको बचत रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानी हामीले कुदिरहेको थियो, तर कहिले त्यही तुस्न नसके ताबत पहरी भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चेमी भइरहेको छ, त्यसको समाधानको निम्ति प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो। र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ। यहाँ यस प्रकारको अपराधीहरूलाई मुख्यलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा पनि के हुनु पर्यो र त्यो त अब रसिया गर्ने सन्दर्भ हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दुत गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम बुन्यो, लुटेर आदि लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊँ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, दिदीबहिनीलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घर में प्रदर्शन कर क्रम में प्रहरी संग झड़प भेला सँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीड़ित सब पुनः माइती घर में प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपैयाँ में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपैया रही क अखन धरि के सबसे बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपैया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1,950 रुपैया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रशंसा। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क क तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबऽ लागल में पुरान मंदिर के तोड़ क 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना क आयल आ किछ युवक बाहर में रहल संगे किछ युवक मंदिर भीतर प्रवेश क क शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा क प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जायसवाल शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जायसवाल नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया एक थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत लाभ नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जायसवाल के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगर पालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि क पीने छलनि। एहि के किछु समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्गर प्रहार क क हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लग सुतकेरी भत्ता दीर्घ रोगी सब पबैत आयल सुविधा आ विद्यार्थी सब के देल जायवला छात्रवृत्ति से लग दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखै नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेंद्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डॉक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंहदेल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल छनि। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बेलामा महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनु पर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाले नि। पहिला हामी 7जना थियौँ, 7जनाले आवाज उठाउँथे कि सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जितेर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ, अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधाने देने आवास आ संपत्ति के हक सम्बन्ध में डोजर आतंक क जनता के अधिकार छीन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सड़क मापदंड खारिज नै भेल धरि आंदोलन नै रोक स्पष्ट केलनि। कास्की आ मनांग जिला के सीमा क्षेत्र में भूकंप गेल अछि। दुनु जिला के सीमा क्षेत्र में रहल अन्नपूर्ण दोसर में भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। केंद्र के अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्र में आइ भिनसर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम के बीच 17 अरब 15 करोड़ रुपया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सड़क संजाल के कनेक्टिविटी सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सड़क संचालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मंत्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ के समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री सिंह उक्त परियोजना से दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारोपन ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ यो सङ्घीयतालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो एक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ, यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत संभार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ प्रदेश आ स्थानीय सरकार सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाबऽ पड़त जिक्र केलनि। ओ नेपालमे सहकारीके नामे जनता लुटक काज भेल आ बचतकर्ताके समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ताके मांग रखैत बुधदिन माइती घरमे प्रदर्शन केने पीडित उपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई त गरिबहरू सक्नेहरूलाई दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको बचत रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानीको प्रकार हामीले हामी कुदिराखेका थियौँ, तर कहिले त्यही त्यो समस्या ताबत पहले भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चमी भइरहेको छ, त्यसको समाधानको निम्ति प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ। यहाँ यस प्रकारको अपराधीहरूलाई मुख्यलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा पनि के हुनु पर्यो र त्यो त अब रसिया गर्ने सन्दर्भ हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दुध गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम बुन्यो, लुटेर आदि लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊँ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, दिदीबहिनीलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घरमे प्रदर्शन कर क्रममे प्रहरी संग झडप भेलासँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पतिदिन घायल भेल सबके सहकारी पीडित सब पुनः माइती घरमे प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आय सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहि क अखन धरि के सबसँ बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1,950 रुपया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हवेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रशंसा। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क क तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबऽ लागल में पुरान मंदिर के तोड़ क 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना क आयल आ किछु युवक बाहर में रहल संगे किछु युवक मंदिर भीतर प्रवेश क क शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा कऽ प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जायसवाल शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगरपालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जयसवार नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया एक थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत लाभ नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जयसवार के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगरपालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि कऽ पीने छलनि। एहि के किछु समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्यगर प्रहार कऽ कऽ हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लऽ कऽ सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पबैत आयल सुविधा आ विद्यार्थी सबके देल जायवला छात्रवृत्ति से लऽ कऽ दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखन नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेंद्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डॉक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंहदेल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल सैन। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर, गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बराबर महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनुपर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाले नि। पहिला हामी 7 जना थियौँ, 7 जनाले आवाज उठाउँथे, सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जितेर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ, अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधाने देने आवास आ संपत्ति के हक संबंध में डोजर आतंक क जनता के अधिकार छीन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सड़क मापदंड खारिज नहि भेल धरि आंदोलन नहि रोकऽ स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिला के सीमा क्षेत्र में भूकंप गेल अछि। दुनू जिला के सीमा क्षेत्र में रहल अन्नपूर्ण दोसर में भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। केंद्र के अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्र में आइ भिनसर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम के बीच 17 अरब 15 करोड़ रुपया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सड़क संजाल के कनेक्टिविटी सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सड़क संचालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मंत्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ के समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री सिंह उक्त परियोजना से दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारोपन ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, त्यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो सङ्घीयतालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो इक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ, यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत संभार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ, प्रदेश आ स्थानीय सरकार, सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको 50 रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानी हामीले कुदिरहेको थियो, तर कहिले त्यही त्यो समस्या ताबत पहले भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने थप्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चमी भइरहेको छ, त्यसको समाधानको निम्ति प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ। यहाँ यस प्रकारको अपराधीहरूलाई मुख्यहरूलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा कहिले के हुनु पर्यो र त्यो त अब जिउले रसियाबाट सन्दर्भ अमा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दूत गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम पुन्यो, लुटेर आदि लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊँ भन्ने आफ्नो अधिकार बन्दर सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, दिदीबहिनीलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घरमे प्रदर्शन कर क्रममे प्रहरी संग झडप भेलासँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीडित सब पुनः माइती घरमे प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आय सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहि कऽ अखन धरि के सबसँ बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1950 रुपया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रशंसा। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क के तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबऽ लागल में पुरान मंदिर के तोड़ कऽ 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना कऽ आयल आ किछु युवक बाहर में रहल संगे किछु युवक मंदिर भीतर प्रवेश कऽ कऽ शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा कऽ प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जायसवाल शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदर मुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जायसवाल नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया 1 थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत लाभ नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जायसवाल के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगर पालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि कऽ पीने छलनि। एहिके किछु समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्गर प्रहार कऽ कऽ हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छैन। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छैन। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लग सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पवैत आयल सुविधा आ विद्यार्थी सब के देल जायवला छात्रवृत्ति से लग दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल सल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल सल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला सा प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखै नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेंद्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डॉक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंह देल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल सेना। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान कर परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज कर पर कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बेलामा महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनु पर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पिता कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाले नि। पहिला हामी 7 जना थियौँ, 7 जनाले आवाज उठाउँथ्यो कि सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ। जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जितेर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ, अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई द्वैत चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधानले देने आवास आ सम्पत्ति के हक सम्बन्ध में डोजर आतंक क जनता के अधिकार छीन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सडक मापदण्ड खारेज नै भेल धरि आन्दोलन नै रोकऽ स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिला के सीमा क्षेत्र में भूकंप गेल अछि। दुनू जिला के सीमा क्षेत्र में रहल अन्नपूर्ण दोसर में भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। केंद्र के अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्र में आइ भिनसर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम के बीच 17 अर्ब 15 करोड़ रुपया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सड़क संजाल के कनेक्टिविटी सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सड़क संचालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मंत्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ के समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री सिंह उक्त परियोजना सँ दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारोपन ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, त्यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो सङ्घीयतालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो इक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ, यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तरोन्नति, 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सडक संगे पुल सबके मर्मत सम्भार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ प्रदेश आ स्थानीय सरकार सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई त भरिबरु सक्नेहरूलाई दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको बचत रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानी दोपट्टि हामीले कुदिरहेको थियो तर कहिले त्यही तुस्न नसके ताबत यो पहरी भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चमी भइरहेको छ त्यसको समाधानको निम्ति प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ। यहाँ यस प्रकारको अपराधीहरूलाई मुख्यहरूलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु यसमा पनि के हुनु पर्यो र त्यो त अब रसिया गर्ने सन्दर्भ हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दुध गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम बुन्यो लुटेर आदि लुट्यो ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, बियुहरूलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घर में प्रदर्शन कर क्रम में प्रहरी संग झड़प भेला से किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीड़ित सब पुनः माइती घर में प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आय सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहि कऽ अखन धरि के सबसँ बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1,950 रुपया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रसंग। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबो लागल में पुरान मंदिर के तोड़ क 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना क आयल आ किछ युवक बाहर में रहल संगे किछ युवक मंदिर भीतर प्रवेश क शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा क प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जयसवार शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जयसवार नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया 1 थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत लाभ नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जयसवार के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगर पालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि क पीने छलनि। एहि के किछ समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्यगर प्रहार क क हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लऽ कऽ सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पबैत आयल सुविधा आ विद्यार्थी सबके देल जायवला छात्रवृत्ति से लऽ कऽ दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखन नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेन्द्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जयानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डाक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंहदेल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल छनि। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर, गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बेलामा महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनु पर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाले नि। पहिला हामी 7जना थियौँ, 7जनाले आवाज उठाउँदाखेरि सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जितेर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ, अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधाने देने आवास आ संपत्ति के हक संबंध में डोजर आतंक क जनता के अधिकार छीन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सड़क मापदंड खारिज नहि भेल धरि आंदोलन नहि रोकऽ स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिला के सीमा क्षेत्र में भूकंप गेल अछि। दुनू जिला के सीमा क्षेत्र में रहल अन्नपूर्ण दोसर में भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। केंद्र के अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्र में आइ भिनसर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सड़क सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एकटा कार्यक्रम के बीच 17 अरब 15 करोड़ रुपया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सडक सुधार कार्यक्रम अन्तर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सडक संजाल के कनेक्टिविटी सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सडक संचालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मंत्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ के समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री सिंह उक्त परियोजना से दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारोपन ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, त्यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो संहितालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो इक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ, यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत संभार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ, प्रदेश आ स्थानीय सरकार, सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमाडौँ के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई त गरिबहरू सक्नेहरूलाई दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त 50 सरकारको 50 रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानी हामीले कुदिराखेको थियो, तर कहिले त्यही त्यो समस्या ताबत पहले भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चेमी भइरहेको छ, त्यसको समाधानको निम्ति प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो। र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ होइन। यस प्रकारको अपराधीहरूलाई लुट्नेहरूलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा पनि के हुनु पर्यो र त्यो त अब जिउले रसिया गर्ने सन्दर्भ हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दुध गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम बुन्यो, लुटेर आले लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊँ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, दिदीबहिनीलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घर में प्रदर्शन कर क्रम में प्रहरी संग झड़प भेला सँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीड़ित सब पुनः माइती घर में प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आय सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहि कऽ अखन धरि के सबसँ बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1950 रुपया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रशंसा। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क के तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबऽ लागल में पुरान मंदिर के तोड़ कऽ 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना कऽ आयल आ किछु युवक बाहर में रहल संगे किछु युवक मंदिर भीतर प्रवेश कऽ कऽ शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा कऽ प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जायसवाल शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में भीतर साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जायसवाल नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया 1 थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिल्ला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राई जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत लाभ नहि सकल संगे रकम सहित पकड़ायल जायसवाल के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगरपालिका 13 मालिका के 56 वर्ष कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि क पीने छलनि। एहि के किछु समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्यगर प्रहार क क हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लग सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पवैत आयल सुविधा आ विद्यार्थी सब के देल जायवला छात्रवृत्ति से लग दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखन नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेंद्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति राम सहाय प्रसाद यादव, डॉक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंहदेल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल छनि। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर गैरन्यायिक मापदण्डके नाममे राज्यद्वारा लुटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ सम्पत्तिके संवैधानिक हकके ग्यारेन्टी गर लगायतके प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बेलामा महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनु पर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाल्यो नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पीडा कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाल्यो नि। पहिला हामी 7 जना थियौँ, 7 जनाले आवाज उठाउँथ्यो, सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जिताएर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ। अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई द्वैत चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधानले देने आवास आ सम्पत्तिके हक सम्बन्धमे डोजर आतंक क जनताके अधिकार छिन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सडक मापदण्ड खारेज नै भेलधरि आन्दोलन नै रोकऽ स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिल्लाके सीमा क्षेत्रमे भूकम्प गेल अछि। दुनू जिल्लाके सीमा क्षेत्रमे रहल अन्नपूर्ण दोसरमे भूकम्प गेल राष्ट्रिय भूकम्प मापन तथा अनुसन्धान केन्द्रद्वारा जानकारी कराओल गेल अछि। केन्द्रके अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्रमे आइ भिन्सर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूडके भूकम्प गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सडक सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमाडौँ में आयोजित एकटा कार्यक्रम के बीच 17 अर्ब 15 करोड़ रुपैया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सडक सुधार कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सडक सञ्जाल के कनेक्टिविटी, सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सडक सञ्चालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मन्त्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मन्त्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मन्त्री सिंह उक्त परियोजना सँ दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारोपन ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको, यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न, हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै, यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य, यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, त्यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका, नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो सङ्घीयतालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो एक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ। यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सड़क आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सड़क संगे पुल सबके मरम्मत संभार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ, प्रदेश आ स्थानीय सरकार, सुदूरपश्चिम, कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना-मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। ओ नेपाल में सहकारी के नामे जनता लूटक काज भेल आ बचतकर्ता के समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ता के मांग रखैत बुध दिन माइती घर में प्रदर्शन केने पीड़ित ऊपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायद। किन डराउँदैन हामी जनतालाई? गरीबहरू दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको बचत रकम उता पनि किनभने भर्न कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानी दोपट्टि हामीले कुदिरहेको थियो, तर कहिले त्यही तुस्न नसके ताबत पहरी भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चेमी भइरहेको छ, त्यसको समाधानको निम्ति प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो। र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ। यहाँ यस प्रकारको अपराधीहरूलाई मुख्यलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा कहिले के हुनु पर्यो र त्यो त अब जिउले रसिया गर्ने सन्दर्भ हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दूत गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम बुन्यो, लुटेर आदि लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, बियुहरूलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घर में प्रदर्शन कर क्रम में प्रहरी संग झड़प भेला सँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पति दिन घायल भेल सबके सहकारी पीड़ित सब पुनः माइती घर में प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपैयाँ में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपैया रही क अखन धरि के सबसे बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपैया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1,950 रुपैया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लक उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रशंसा। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क क तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबऽ लागल में पुरान मंदिर के तोड़ क 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना क आयल आ किछ युवक बाहर में रहल संगे किछ युवक मंदिर भीतर प्रवेश क क शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा क प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जायसवाल शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जायसवाल नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया एक थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत लाभ नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जायसवाल के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगर पालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि क पीने छलनि। एहि के किछु समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्गर प्रहार क क हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लग सुतकेरी भत्ता दीर्घ रोगी सब पबैत आयल सुविधा आ विद्यार्थी सब के देल जायवला छात्रवृत्ति से लग दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखै नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेंद्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति राम सहाय प्रसाद यादव, डॉक्टर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, रक्षा मंत्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंह देल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल सेना नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहिसँ पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपंडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बराबर महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनु पर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि, आफ्नो घरमा डोजर चल्दाखेरि पिता कस्तो हुन्छ भनेर बुझ्न थाले नि। पहिला हामी 7जना थियौँ, 7जनाले आवाज उठाउँथे कि सबैले गाली गर्थे मलाई, राज्यसँग जुटेर हुन्छ भनेर। होइन, संविधानमा अधिकार छ भने जुट्नुपर्छ, जुटेपछि 50-50 हो, जुट्यो भने हार जित हुन्छ भनेर जुटेर 74 सालमा हामीले निजी सम्पत्तिको हकमा चाहिँ मुद्दा जितेर फुल बेन्चबाट सरकारलाई निर्देशन आदेश जारी हुँदाखेरि पनि अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन। यो डोजर आतङ्कको विरुद्धमा हामी धेरै वर्षदेखि लड्यौँ, अहिले पनि डोजर आतङ्क रोकेको छैन, महानहरूको ज्यादती रोकेको छैन, स्टे अर्डर मान्दैन उहाँहरू। कहिले चाहिँ सर्वोच्चको आदेश भनेर चाहिँ खोला मापदण्ड पीडितहरूको चाहिँ थप 20 मिनटको चाहिँ आदेशको पालना गरेर चाहिँ मेयर स्टेटले निर्णय गर्ने यो मेयरले अनि जनताको घर भत्काउन आउँदाखेरि स्टे अर्डर छ भन्दाखेरि पनि रोकिँदैन डोजर। के हो, दुई चरित्र भएन यो मेयरको? ओ संविधाने देने आवास आ संपत्ति के हक सम्बन्धमे डोजर आतंक कक जनताके अधिकार छीन खोजल गेल धारणा सेहो रखलनि। प्रदर्शनकारी सब नदी तथा सडक मापदण्ड खारेज नै भेल धरि आन्दोलन नै रोक स्पष्ट केलनि। कास्की आ मनाङ जिलाके सीमा क्षेत्रमे भूकम्प गेल अछि। दुनु जिलाके सीमा क्षेत्रमे रहल अन्नपूर्ण दोसरमे भूकम्प गेल राष्ट्रिय भूकम्प मापन तथा अनुसन्धान केन्द्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। केन्द्र के अनुसार अन्नपूर्ण दोसर क्षेत्रमे आइ भिन्सर 10:13 में 4.2 मैग्नीट्यूड के भूकम्प गेल छल। विश्व बैंक के सहयोग में सरकार प्रादेशिक तथा स्थानीय सडक सुधार कार्यक्रम अंतर्गत के पहिल चरण के काज के शुभारंभ केलक अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम के बीच 17 अरब 15 करोड़ रुपया बराबर के प्रादेशिक तथा स्थानीय सडक सुधार कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण के काज शुभारंभ कयल गेलै। एहि परियोजना से नेपाल के प्रादेशिक आ स्थानीय सडक संजाल के कनेक्टिविटी सुरक्षा के अभिवृद्धि करबाक साथे सडक संचालन व्यवस्थापन हैत जिक्र कयल गेल अछि। सहकारी विकास मंत्रालय प्रदेश आ स्थानीय तह संघ के समन्वय में कार्यक्रम कार्यान्वयन कयल गेलै त सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री सबके उपस्थिति में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह आयोजना के शुभारंभ केलथि। कार्यक्रम में उप प्रधान तथा शहरी विकास मंत्री सिंह उक्त परियोजना सँ दिगो पूर्वाधार विकास में सहयोग पहुँचत विश्वास समेत व्यक्त केने छथि। डेभलपमेन्टको लागि यो चाहिँ एउटा चाहिँ स्टार्टिङ पोइन्ट हो नि त। सडकै भएन भने चाहिँ के हुन्छ भन्दाखेरि मुभमेन्टमा यो कनेक्टिभिटीमा चाहिँ यसले चाहिँ अप्ठ्यारोपन ल्याउँछ। त्यही कारणले गर्दाखेरि यो चाहिँ जुन यो प्रोजेक्टको यो प्रोग्रामको चाहिँ जुन यो सडकलाई चाहिँ फोकसिङ गरेर चाहिँ गरेको छ, यसले खास गरेर अब भनौँ न हाम्रो चाहिँ पालिकाहरूमै यो चाहिँ स्थानीय पालिकाहरूमा नै यो चाहिँ कार्य यो पालिकाहरूको भवनसम्म चाहिँ पुग्नको लागि पनि बाटोहरू चाहिँ राम्रोसँग चाहिँ नबनेको, त्यसलाई चाहिँ बनाउनुको लागि यो पिएलआरआइपी यो चाहिँ जुन प्रोग्रामले त्यसलाई चाहिँ जोड दिएको छ, यो अत्यन्तै राम्रो कुरा हो। र खास गरेर बाटै भएन भने त के हुन्छ त भन्दाखेरि गाउँपालिका नगरपालिकामा पनि यो चाहिँ जुन सेवा ग्राहीहरूलाई त अप्ठ्यारो हुने भयो नि त। त्यो कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ अब सकेसम्म चाँडो यो चाहिँ टाइमली यो चाहिँ बनाउनतिर चाहिँ हामी चाहिँ लाग्नुपर्छ भन्नेमा चाहिँ म चाहिँ जोड चाहिँ दिन चाहिँ चाहन्छु। अर्को कुरा अब खास गरेर पोलिटिकली त मैले भनिहालेँ, यो संहितालाई स्पिरिट अनुसार यो प्रोग्रामले चाहिँ एउटा चाहिँ मूर्त रूप दिनको लागि यो एक्जाम्पलको रूपमा यो प्रोग्राम चाहिँ रहनेछ भन्ने कुरा मैले विश्वास लिएको छु। र अर्को कुरा अब खास गरेर मलाई चाहिँ कस्तो लाग्छ भन्दाखेरि यो बाटो बनाउँदाखेरिको यो रिसेन्टली हामीले चाहिँ देखिरहेका छौँ, यो चाहिँ जुन भनौँ न अब चाहिँ यो गाउँपालिकाहरूमा पालिकाहरूमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ बाटो जुन बनाइरहेका छौँ त्यसको चाहिँ यो चाहिँ क्लाइमेटिक यो जुन इम्प्याक्टहरू हो त्यो चाहिँ हामी चाहिँ देखिरहेको छु। यो चाहिँ भूक्षय हुनेदेखि लिएर सबै कुराहरू यो चाहिँ के छ भन्दाखेरि बाटो खालि चाहिँ बाटो कोर्दैमा चाहिँ के समाधान होइन भन्ने कुरा त रिसेन्टली यो जुन ल्यान्डस्लाइड्सहरू भइरहेको छ, फ्लड भइरहेको। आयोजना के पहिल चरण में छनौट भेल प्रदेश के 180 किलोमीटर सडक आ पुल के स्तोन्तरी 400 किलोमीटर आ 700 किलोमीटर अवस्थित प्रादेशिक सडक संगे पुल सबके मरम्मत संभार हैत जिक्र केने छलनि। 3 चरण के आयोजना मध्ये पहिल चरण सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश के साथे 13टा नगरपालिका में कार्यान्वयन हैत शहरी विकास मंत्रालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार्यक्रम में आयोजना कार्यान्वयन के लेल संघ प्रदेश आ स्थानीय सरकार सुदूरपश्चिम कर्णाली आ मध्य प्रदेश सरकार बीच त्रिपक्षीय समझदारी पत्र में हस्ताक्षर समेत कयल गेलै। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहकारी बचतकर्ता के बचत रकम फिर्ता कर अवस्था बनाब परत जिक्र केलनि। और बृहस्पति दिन सहकारी पीड़ित सब काठमांडू के माइती घर में केने प्रदर्शन में पहुंचल श्रेष्ठ सहकारी रकम हिना मिना केने के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर अवस्था बनाबऽ पड़त जिक्र केलनि। ओ नेपालमे सहकारीके नामे जनता लुटक काज भेल आ बचतकर्ताके समस्या समाधान कर सेहो सरकार संग मांग केलनि। बचत रकम फिर्ताके मांग रखैत बुधदिन माइती घरमे प्रदर्शन केने पीडित उपर दमन भेल कहैत अखैन आपत्ति ओ जनौने सायत। किन डराउँदैन हामी जनतालाई गरिबहरू समयलाई दुःखीहरूलाई त्योभन्दा नियुक्त बचत सरकारको बचत रकम उता पनि किनभने भर्नु कवि हुन्छ। यसको नि गम्भीर भएर जान्नु पर्यो। इटलीको नवप्रताको भने यो निपत्ता दिइरहेको थियो। यस पछाडि त्यो पानीको प्रकार हामीले कुदिराखेको थियो, तर कहिले त्यही त्यो समस्या ताबत पहले भेटिएको छ। त्यस कारणले बस प्रकाशन विनम्रतापूर्वक के अपिल गर्न चाहन्छु भने यो नेपालमा सहकारीको नाममा जुन प्रकारको संस्थाहरू सञ्चालन गरेर जनतालाई लुट्ने ठग्ने काम भइरहेको छ र बचतकर्ताको चमी भइरहेको छ, त्यसको समाधानको निम्ति प्रभावकारी काम गर्नु पर्यो, कदम जान्नु पर्यो र मुख्य कुरा भने बचतकर्तालाई कसरी न्याय दिने, अरू कुरा आफ्नो ठाउँमा गर्नै पर्छ। यहाँ यस प्रकारको अपराधीहरूलाई मुख्यलाई छक्कै कारवाही गर्नै पर्छ, तर त्यो बचतकर्ताको रकम त कसरी दिनु, यसमा पनि ध्यान हुनु पर्यो र त्यो त अब रसिया गर्ने सन्दर्भ हो। अम्मा यो गाउँ पनि डर्नुपर्छ भनेर म पक्कालाई इजेर दुध गर्न चाहन्छु। यही क्रममा आफ्नो बचत रकम पुन्यो, लुटेर आदि लुट्यो, ठगे ठगे भनेर चाहिँ आफ्नो न्याय पाऊ भने आफ्नो अधिकार बन्द सडकमा आफ्नो आवाज उठाइरहेका जुन सहकारी पीडित आन्दोलनकारीहरूमाथि तिन प्रकारको प्रहरी हस्तक्षेप भयो। त्यसपालि म हाम्रा सबै प्रहरी अधिकारी प्रहरी दाजुभाइहरूलाई भन्न चाहन्छु, दिदीबहिनीलाई भन्न चाहन्छु, हामीले कर्तव्य पालना गर्नुपर्छ, आदेशको पालना गर्नुपर्छ। माइती घरमे प्रदर्शन कर क्रममे प्रहरी संग झडप भेलासँ किछु बचतकर्ता घायल सेहो भेल छलनि। बृहस्पतिदिन घायल भेल सबके सहकारी पीडित सब पुनः माइती घरमे प्रदर्शन केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पतिदिन सोन के दाम तोला के 1000 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ के अनुसार आय सोन प्रति तोला 1,64,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,63,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहि क अखन धरि के सबसँ बेसी महग भेल छल। ओहिके बाद घटैत गेल सोन रवि दिन तोला के 1,60,000 रुपया धरि गिरल छल। अहिना चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। तोला के 1,950 रुपया में चांदी आइ कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हवेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शिव मंदिर में अज्ञात व्यक्ति सब द्वारा तोड़फोड़ कयल गेल मुख्य प्रशंसा। अज्ञात व्यक्ति सबके समूह महोत्तरी के पिपरा स्थित शिव चौकी शिव मंदिर में रहल शिवलिंग में तोड़फोड़ केलक अछि। 4 वर्ष पहिने ही निर्माण कयल गेल नया शिव मंदिर में रहल शिवलिंग में अज्ञात व्यक्ति सब द्वारा मंदिर भीतर प्रवेश क क तोड़फोड़ कयल गेलै। जनकपुर धाम भिठामोड़ सड़क खंड विस्तार होबऽ लागल में पुरान मंदिर के तोड़ क 4 वर्ष पहिने नया मंदिर निर्माण करैत नया शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा समेत कयल गेल छल। स्थानीय के अनुसार बुध दिन साँझ करीब 4-5 गोटी युवा सब समूह बना क आयल आ किछु युवक बाहर में रहल संगे किछु युवक मंदिर भीतर प्रवेश क क शिवलिंग में तोड़फोड़ केने अछि। मंदिर के शिवलिंग में तोड़फोड़ कयल गेल आ तोड़फोड़ केने सबके प्रहरी अखन धरि नियंत्रण में लेबऽ नहि सकल कहैत स्थानीय जनकपुर धाम जलेसर सड़क खंड में टायर जरा कऽ प्रदर्शन समेत कयल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल जायसवाल शिवलिंग में तोड़फोड़ केने सबके खोजी भ रहल संगे घटना संबंध में छानबीन समेत चलि रहल जानकारी देलथि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित राइस मिल के सड़क लंग सब प्रहरी गश्ती टोली चेक जांच के क्रम में स्रोत में खुजल 6 लाख रुपया सहित एक गोटे पैदल यात्री के नियंत्रण में लेने अछि। चेक जांच के क्रम में बीतल साँझ गौर नगर पालिका 1 के 54 वर्षक वीरेंद्र कुमार जयसवार नुका छुपा कर रखने 500 दर के नेपाली नोट 200 थान आ 1000 दर के नेपाली नोट 500 थान क कुल 6 लाख नेपाली रुपया एक थान मोबाइल सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देलनि। बरामद रकम के स्रोत प्लावन नहीं सकल संगे रकम सहित पकड़ायल जयसवार के रौतहट जिला अदालत म्याद थप करैत अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। दोलख में डाइन के आरोप में एक गोटे के हत्या कयल गेल अछि। डुलू नगर पालिका 13 मालिका के 56 वर्षक कर्ण बहादुर कामी के बीतल राति हत्या कयल गेल जिला प्रहरी कार्यालय दोलख के सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक लाल बहादुर सुनार जानकारी देलनि। हत्या आरोप में कर्ण बहादुर के भाई नाता रहल 43 वर्षक भुवन सिंह विक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार कर्ण बहादुर गांव के धामी रहल छलनि। बीतल राति कर्ण बहादुर के घर पहुंचल भुवन सिंह शुरू में पानि मांगि कऽ पीने छलनि। एहि के किछु समय बाद अचानक अपना के डाइन जोगिन कयल गेल कहैत अपने बराबर रोगी भेल संगी हथियार धैर्यगर प्रहार कऽ कऽ हत्या केने प्रारंभिक अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक सुनार जानकारी देने छनि। हथियार प्रहार से घायल रहल कर्ण बहादुर के दुलू अस्पताल ल जायल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल अछि। पर्सा के बहुदरमाई नगरपालिका प्रमुख आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत बीच के विवाद के कारण कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब साउने महीना से तलब भत्ता सुविधा सब वंचित भेल छनि। चालू आर्थिक वर्ष के खाता संचालन नहीं भेला से नगरपालिका के विकास निर्माण से लऽ कऽ सुतकेरी भत्ता, दीर्घ रोगी सब पबैत आयल सुविधा आ विद्यार्थी सबके देल जायवला छात्रवृत्ति से लऽ कऽ दैनिक खाजा खर्च धरि सबटा रोकल गेल अछि। स्थानीय तह असार 10 गते भीतर नगरपालिका के आगामी आर्थिक वर्ष के नीति कार्यक्रम तथा बजेट आन पर व्यवस्था भेलो पर नगरपालिका वह मिति में नगरसभा कर नहीं सकल छल। नगरपालिका भीतर के विवाद के कारण समय अधिक लागल बाद कार्तिक 8 गते नगरसभा पालिका के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनल गेल छल। बहुदरमाई नगरपालिका के प्रमुख सिंहासन साहतेली नगरसभा से बजेट स्वीकृत भेल करीब 1 महीना बीतल लगलो पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत के बजेट खर्च कर अधिकार प्रत्यायोजन नहीं केला से प्रतिनिधि सभा प्रतिनिधि आजन कर्मचारी के 4 महीना से तलब भत्ता संगे अन्य सुविधा से वंचित कयल गेल अछि। एम्हर बहुदरमाई नगरपालिका के उप प्रमुख सुषमा कुमारी कुशवाहा नगरसभा से बजेट पारित भेल 1 महीना बीतलो पर नगर प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देने कारण नगरपालिका के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी तलब भत्ता नहीं पेने जिक्र केलिन। अपने बेर बेर प्रमुख संग समन्वय केलहुँ मुदा प्रमुख प्रशासकीय अधिकृत के अख्तियारी नहीं देल गेला से अखन नगरपालिका के कर्मचारी तलब लगायत नगरपालिका के संपूर्ण आर्थिक गतिविधि ऐसा ठप भेल हिनकर कहब रहल छल। भारतीय स्थल सेना अध्यक्ष उपेंद्र त्रिवेदी नेपाली सेना के मनोरथ प्रधान सेनापति के दर्ज यानी चिन्ह प्रदान केने छथि। बुध दिन बीतल बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित एकटा समारोह के बीच नेपाली सेना के परमाधिपति समेत रहल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल त्रिवेदी के मनारथ प्रधान सेनापति के दर्जानी चिन्ह तथा खड़क प्रदान केलनि। समारोह में उपराष्ट्रपति रामसहाय प्रसाद यादव, डॉक्टर प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली, रक्षा मन्त्री मानवीर राय लगायत उपस्थित रहल छल। भारतीय स्थल सेना के सेना अध्यक्ष त्रिवेदी प्रधान सेनापति अशोक राज सिंहदेल के निमंत्रण में बुध दिन नेपाल भ्रमण में आयल छैन। नेपाल भारत बीच के सैनिक संबंध के निरंतरता स्वरूप दैत देश दुनू के प्रधान सेनापति के मनारथ सेनापति के दर्जा प्रदान करब परंपरा रहैत आयल अछि। नदी तथा सड़क मापदंड पूर्ण रूप में खारिजी के मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। भूमि अधिकार संरक्षण संघर्ष समिति आ गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड विपरीत संघर्ष समिति के नेतृत्व में नदी तथा सड़क मापदंड गैर न्यायिक रहला से खारिज करऽ पर कहैत काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। एहि पहिने ही प्रदर्शन में सहभागी सब कोपांडोल पुल से माइती घर धरि खबरदारी रैली समेत निकालने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब मापदंड के नामे जनता के उठीवास कर नहीं सक, जनता के उठीवास कर, गैर न्यायिक सड़क तथा नदी मापदंड खारिज कर, गैर न्यायिक मापदंड के नामे राज्य द्वारा लूटल गेल भूमि फिर्ता कर, आवास आ संपत्ति के संवैधानिक हक के गारंटी कर लगायत के प्लेकार्ड प्रदर्शन समेत कयल गेल छल। कयो के बेलामा महसुस भयो कि जनताको ज्यानमा चाहिँ खेलवाड गरेछ यो राज्यले भनेर आवाज उठाएर आएको थियो हामी। त्यही भएर आज हामी भूमिको लागि नै लड्छौँ। भूमि ठुलो मुद्दा हो, भूमि हाम्रो अस्तित्वको मुद्दा हो, भूमि हाम्रो जीवन मरणको मुद्दा हो, जीवन मरण प्रगतिसँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो स्वाधीनतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो राष्ट्रियतासँग जोडेको मुद्दा हो, हाम्रो आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र हाम्रो जुन आत्मनिर्भरतासँग जोडेको मुद्दा हो र वातावरणसँग जोडेको मुद्दा हो। भूमिलाई जोगाउनुपर्छ भनेर निरन्तर 10 वर्ष भयो आन्दोलन गरिरहेको। अब जनताले बुझ्न थाले नि आफ्नो